बाजार जाइ छी। कथी ले की करबै बाजार जाके? कथी करबै, औरत के अहाँ नहि समझै छी जे कोन कोन सामान लिअ पड़ै छै? आँय? कोन सामान लेबै? अहाँ देखै छियै कि अभी पाइ के तते दिक्कत है, हड़ताल है। एक तऽ एक सप्ताह से बरसात भऽ रहल है, कतौ काम काज नहि लागि रहल है, तऽ कहाँ से अहाँके हम पाइ दू? घड़ी घड़ी जे अहाँ बाजार जाय लए पाइ खोजै छियै, कहाँ से दू? आइयो अखन हमरा मेकअप के सामान सब सठल यऽ। अखन देखै छियै पोछि पाछि कऽ जे छै मेकअप केलहुँ हन। आइ चूड़ी नहि यऽ, दू दू गो पेन्हने छी। अहाँ पेट में जे खायब ताहि लए सोचू ना, मेकअपे लए अहाँ सोचै छी? आँय दाइ के दाइ, ई तऽ जे छै से मुड़ी मचरा कुछ समझबे नहि करै छै। बा जे है हट घड़ी खाली कान में के नाक में के फैशन के पीछे पड़ल रहै छै। आँय अभिये जे छोड़ा के फीस देलियै हन, कऽ स्कूल के बाकी छलै से देलियै हन, धान नहि एखन तक रोपेले हन, तो खाय पिए के चिंता नहीं हो तोरा, खाली फैशन में लागल रह, चुरल रह। बज्जर खसो तोरा धान रोपना में, ई सब नहीं हम कुछ बुझै छियो। हमरा ये तेल बिना ये माथा हमरा जे टाटा छै, देखी तब एको रत्ती छै तेल, तेल छै एको ये रत्ती तो बाल पाई में। रहले बिना नहीं सब करबी, पाई रहते तब न करबी। अब देखै छी काम धंधा पूरे ठप भऽ गेलै हन। आँय पाइ रहिती तो तोरा गैस नहीं आनि दितौ। देखी तऽ अभी हम जरना चीर रहल छी, जरनो न सूखि रहल है। हम ई जरना तरना पर खाना बनबै वाला नहीं छियै, समझलो? ओ हमरा जे छै से गैस जहाँ से होतै तहाँ से लाबऽ पड़ता। आ पैसा लाबऽ, हम बाजार जाइ छी। पैसा वैसा हमरा पास नहीं है। 2 गो रुपया रहो, 200 रुपया तऽ हम आलू नहीं गिरा लेती। ई मुँह ढौसा, आइ दुनिया जे छै सबके, हमरा सहेली सबके मोबाइल छै। आइ ओहो ने 4G mobile छै जे अखन ऑनलाइन सब मंगा लेतियै रहे सामान, तऽ मोबाइलो खरीदे के रहे तोरा ओकाय छौ। तोरा पेट में खरे ने आ सिंग में तेल वाला बात कहै छै। मोबाइल के तू सपना देख रहल छै। पहिले की खेबा नहीं खेबा, खाना पीना के बारे में सोच। दूगो बाल बच्चा जे पढ़तौ लिखतौ तेकरा बारे में सोच, कपड़ा लत्ता ई फैशन उैशन छोड़ दे, बुझली? हमरा पहिले सुने ने, सुन सुन। हमरा जे छै से अगर तू हमरा जे छै से नहि देबे पाइ तऽ हमरा जे छै से मोबाइल दे। कुछो नहीं देबो। पैसा रहतो तब ना हम देबो, कहाँ से दियो? आँय हमरा जे छै से केहन बजर खसुआ कपार में सटि गेलै। घर में खोर ने बाहर फुटानी, तब हम सा के काम धंधा नहीं मिल रहल हो। हमरा कुछ नहीं, हमरा मोबाइल चाहिए, हमरा मोबाइल दे। हम कहाँ से मोबाइल दे? पैसा रहतो तब ना हम मोबाइल देबो। आ एगो दूगो रुपया में मोबाइल दे? 10,000 में 15,000 में मोबाइल दे, कहाँ से देबो 10,000 15,000? आ हमर बाप जे 50,000 देने रहे तहिया चाटि गेलै सब बैठल आ तो बैठल। सब खत्म भऽ गेलै ना। पाइ रहती तऽ धान उन नहि रोपती के, कदबा नहि करबेतियै। हमरा कुछ नहीं चाहिए, हमरा मोबाइल लाई तो मोबाइल चाहिए तो चाहिए चाहिए। मोबाइल हम कतऽ से दियौ? नहीं है मोबाइल, जो। सुन बाजार खसुआ, तोरा मोबाइल नहीं छौ तब हम अपने जाइ छी बाजार। आ जो ना बाजार, पाइ बिना बाजारो नहीं नीक लगतौ, बुझले? आ घुमल घुमल फेर चलि एबे। देखी हम केना जे छै हमरा नीक नहि लगै छै, खूब नीक हाँ जो। लगतै। जो जो जाय कतौ जो। छी। बाजार जा घूमे लए। केहन जमाना चलि एलै से नहि जान। ई मौगी सब खाली पाइ पाइ पाइ, खाली फैशन में चूरत, तऽ मोबाइल लायब, तऽ क्रीम लायब, तऽ पाउडर लायब, पता नहि कुछ समझ में नहीं आवे की करत नहीं करत जे। गे कजरी। की भेलै? गे सुन ना, एक बात कहै छियौ गे। बाज ना। गे कहलियौ की? की? गे तोहर बकरी खर धरै हौ? हर हमर बकरी तो चोरी छबे। आ हर बे चोरी हे। गे चोरे द नहीं कहलियौ, कहलियौ तोहर बकरी खर धरै हौ? हर धरे तब ने चोरी है। ओ हमर बकरी तऽ राइते से नहीं धरै है, बुझलही? तऽ हम की करियो? आ खाली भूमि आय है, ओकरा जे है बतू से देखवा दियै। तू बोतू से देखो चाहे पारा से देखो, हमरा से मतलब। गे वएह कहलियै। आ गे संगे रहै छ तऽ इहो बात नहीं पुछियौ हम तोरा? तऽ हमरा से पूछना जरूरी छलो तोरा? तऽ ककरा से पुछियै? तू अखनी छा सामने से। जाके मम्मी के कहि देबो छोरा के, ई बात पूछबी तऽ। आ तोरे मम्मी तऽ कहलकै जे छौरी के कजरी के संगे रखने रही है। डरबा। हाँ हाँ भाजी, की बात? एगो काम करबे? अरे एकटा काम किया नहीं करबै, लेकिन पाइ वाला बात बाजू। अरे पाइये वाला बताबै छियो। हाँ। देखै छी हमर घर वाला से कते अपंगा छै। आ एगो पाइ मंगलियै हन को सब मेकअप के सामान हमरा सठल छै, तेल सब सठल छै, देखै छी माथा अरे हमर से केहन तऽ एक छै। नंबर के कंजर अहाँ के घर वाला है, बुझलियै? सब जानै छी ने? हाँ, बहुत कंजर टाइप के लोग है। तऽ ऊपर हमरो क्या बजे ओकरा से बात भऽ गेल। अरे ढोरबा सुन। हाँ। ज्यादा बात नहीं करे के छै, ज्यादा समय भी नहीं छै। देख लेते तऽ कते कते छै, हम क्या तऽ बाजार निकलल छियै। जल्दी जल्दी बाजू ना, की एकर कहै के एकर बात? रुपया सोच ने की करियो। तऽ यहाँ की कहै छी से पहिले क्लियर के कहू, बुझलियै? अरे ढोरबा। हाँ। हमरा जाइ छियो, हमरा भूत धरतो, हम भूत के नटंगी करबो। हाँ, हाँ। आ ओकरा से जे छै से तू एतेक भरमैहे, एतेक भरमैहे हमरा घर वाला के। हाँ, हाँ। जे कहिहे कि जे आप जे छै से जतेक जल्दी हेतै एकरा जे छै से पैसा ई सब चढ़ौना उढ़ौना के सबटा भरम दिहे। हाँ, हाँ। आ पैसा जे छै से ओकरा से टानि लिहे, कम से कम 5,000 से कम नहि टानिहे। ठीक छै। देखियो एकदम जब तेना नहीं क के जे ओकरा हम हरमेबै हाँ। जे रुपया तुरंत गिन देतै। हाँ, हाँ। लेकिन हमरा आधा पैसा चाही। रे ढोरवा तैला तू किला एकदम जे छै से तू एकदम चैन से गे रह। कजरी, तू रवि हमरा संगे? नहीं तू हमरा ठोक ले छ। गे तोरा 500 रुपया आई देबो हम, 500, बुझली? बस हमरा संगे जेना जेना हम कहबो तेना तेना करिहे। ठीक छै, तऽ हम जाइ छियौ, ओना हमरा देख लेतै ने, आ तू जल्दी अइहे, ठीक छै? हमरा पीठे आ पर। ठीक है, आ चलू। ठीक छै, हम हमारा जाइ छियौ। आबि गेली बाजार कऽ के? भऽ गेलो बाजार घुमला? आ गे, कहाँ हो झोरा बोरा देखा न। सुबह से तऽ काय काय कर छल रे, बाजार जा, मोबाइल लाब, ई खरीदब, ऊ खरीदब, कहाँ धऽ देली जोरा बोरा? चलि एली बाजार घुमि के। गे बोल ना, की भेलो? साफ सुन ले तो मैं के गे, की भेलो तोरा के? मैं के गे, कोन भूत गे, की भऽ गेलो तोरा के? तू तऽ गेल छली बाजार घुमे ला, की भऽ गेलो गे? नहि छोड़बो, नहि छोड़बो। गे, की भऽ गेलो तोरा? बाप रे बाप। नहि छोड़बो। गे, तू तऽ बाजार गेल छली घुमे ला। नहि छोड़बो। बाप रे, हम की करू नहीं करू, हमरा कुछ समझ में नहीं आवे है। बाप रे, घर में कोई हरियो नहीं है। बाबा, बाबा, आके गोर लागे छी, कन जल्दी देख लियो की भऽ गेल हमरा पत्नी के। जल्दी आओ, देख लियो। बाप रे, अखने ठीक छलै, अखने ठीक छलै, की भऽ गेलै? आउ ना। बाबा अंतर्यामी हौ, अय बाबा अंतर्यामी हौ, एहि देह में जखने भूत पर प्रेत के प्रवेश होइ छै तऽ हम तुरंत पकड़ लै छियै। बाबा। बुझली कि नहि बुझली? हाँ, ताहि दुआरे तोरा कनिया के आसे पड़ोस के भूत है ने छौ। सच सच बतैहा, जे हम कहबो से बात पर ध्यान दिहा। हाँ, बोलियो ना बाबा। तोहर कनिया भिनसरे कहल कहू हम बाजार जाइ छी। हाँ, कहलकै छल बाबा। हमरा लिपस्टिक टिपस्टिक खत्म भऽ गेल है। हाँ, कहै छलै। मोबाइल नहीं है। हाँ बाबा। लेकिन तू जे है पैसा नहीं देलही। हाँ बाबा, एकदम सही कहै छी अहाँ। कनिया रुस कऽ चलि गेलो बाजार में। रास्ता में जे है जखने ई बेचारी गाछी होकर जाइत रहे, वह खून जे है एकटा सारा पर लाइट पड़ गेलै कनिया के। बाप रे बाप, बाबा हाथ अंतर्यामी छी हो बाबा अहाँ। ए, चल चल, अच्छा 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 अच्छा, मंत्र मारबै के तुरंत जे है घींच लेबै भूत के, किया तऽ हम एहन ओहन बाबा नहीं छी। अहाँ तऽ अंतर्यामी छी बाबा। हम बाबा बहुत पहुँचल छी बाबा, हाँ, हम पहुँचल फकीर छी, बुझलो कि नहीं बुझलो? ना छै हम 2G, ना छियै हम 3G, हम छियै 4G बाबा, 4G बाबा, 4G बाबा। बाबा, कन देख लियो जल्दी से। सुट दही पकड़ के शीशी में बंद कर लेबै भूत के, एक बेर एक लफ्ज नहीं बाजे देबै। केहन केहन भूत के पकड़ के तब कब्जा में रखने छियै। बाबा, जल्दी करियो, बाप रे, हमर सब खून चूस लेतै हमर कनिया के। ए चली। एके गो अच्छा ठीक है, ठीक है बात। ए, एकरा छोड़ावे में बहुत रुपया खर्चा लगतो। हट हट यहाँ से, हट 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 हट। हाँ हाँ हाँ, ए ए ए बुचिया, ताक इधर, ताक इधर, ताक इधर। ए, ताक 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 ताक, नजर खोल का, नजर खोल का, नजर खोल का है बउआ। हाँ बाबा। आ बहुत खर्चा लगता है, के अच्छा तू पहले बता। हम लाल दाय, लाल दाय। लाल दाय बहुत खतरनाक भूत है बुचिया के, धने हो गांव के डेंजर भूत वो गांव में। हाँ हाँ। जल्दी कन देखियो, कोनो उपाय करियो। अरे हम तो अपना भर से कोशिश कर रहल छ रे छेला। हम एकरा नहीं छोड़बै, मार के ल जेबै, ल जेबै। बाप रे। आई बाबा देखी। मार देतै यो। कते डेंजर भूत है, कखने छोड़बो नहीं करते से कह रहल है। अहाँ के शरण में छी कन। 2000 रुपया जल्दी निकाल, 2000 रुपया। 2000 रुपया हम कहाँ से दू? हमरा पास ओते पैसा नहीं है। अरे गांव के बहुते भूत धने है, लाल दाई, फूल दाई, काल दाई, लाल दाई, बहुत भूत है। हाँ। बाबा, लिया 100 रुपया हम दै छी, इहे से काम चला लिया। है 100 रुपया से की बाबा। हुए वाला हो? गरीब ई तो आदमी। बाबा के सिर्फ दक्षिणा है, दक्षिणा, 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 दक्षिणा। अब एकरा कंठ दाबो मार। आ लाल दाई, आ लाल दाई, ई 100 रुपया खाली दक्षिणा देलके हन, दक्षिणा बाबा के। सबुर बांध, सबुर बांध, सबुर बांध, तोरा बहुत रुपया मिले वाला हो, बुझाली? बाबा, नहीं जे है। तोर मांग हो वो सब देबो हम, बुझाली? इतने में हाँ। बाबा काम चला लिया, अब नहीं है कन, गरीब आदमी जी कतऽ से दिए, मजदूरी करै छी। अरे सब मिलते, सब मिलते, सब मिलते। देखनी ऐसे की होवेला छौ। ए बुढ़िया मंत्र लागे चली मंत्र ला। आ हा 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 गे लाल दाई खेला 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 आओ तोरा पीछे के आओ के आओ जल्दी बता। फूल दा भूत के जे है लाइन लागल छै गांव में, लाल दाई फूल दाई काल दाई हाल दाई माल दाई सब है लागल एकरा देह गुलाब पर। दाई, गुलाब गुलाब दाई सेहो है। सबके हिसाब से 1000 रुपया के हिसाब से दऽ दी। एक दर्जन भूत लागल है, 12,000 रुपया के डिमांड भेलो। बाबा हम कहाँ से दू, हमरा पास ओते पैसा नहीं है, कन कनिए में देख ले। तऽ केना छोड़ दियौ कनिया गाय ना? ना कल छोड़ा दियो, के गो हमर कनिया दौड़ दुनिया में है। अब झरनी दाई हम मार के ले जबो। ए, झरनी दाई झरनी दाई झरनी दाई अहाँ नहीं कहियो, ओते बदमाशी करियौ, बदमाशी नहीं करियौ। बाबा हाँ। ई लिया 500 रुपया और देली कम। अरे 500 रुपया से की हुए वाला है? 500 रुपया से की हुए वाला है? 500 रुपया से कुछ नहीं होता, पैसा पूरा कर दी। ई तो अब काम दे दे, अब एकदम साफ। ओए कम दे कम दे कम दे। ए हां सबूर बानू दे, सबूर बानू। आ के सब मनोकामना पूरा हेतै, भोजन भेटतै चूड़ा दही, बुझलौ के नहीं बुझलौ? अहाँ शांति बना के राखू, अहाँ शांति बना के राखू। ए जल्दी कोनो उपाय करू, जल्दी छोड़ा ना सब खून पी जेतै। पैसा पूरा कर दी त समस्या के समाधान करबै, आ नहीं त यही ना घरवाली के छोड़ देबो पेंडिंग में। बुझली के ना बुझली? अब काला दाई काली बन जा। काला दाई अहाँ सबूर बानू धीरज बानू। लिया बाबा 500 रुपया जे मनोकामना के पूरा होतै। 500 रुपया और दिला। पैसा एकर रखू। नहीं है कन हमरा पास पैसा उसा। अरे भूत के यहाँ लाइन लागल है, सब पाई मांग रहलै हन, ताहि दुआरे पैसा जेना जेना मांगे है भूत अबै है तेना तेना यहाँ दै जइयौ। आ देखियौ सब समस्या के समाधान होतै। अब खून अहाँ दौलत आ रुपया पैसा नहीं देखियौ। अब खून दाई खून पी रहे। खून दाई खून दाई खून दाई। आओ सबूर बानू, आओ के समस्या के समाधान होतै, आओ के मांग पूरा होतै, जे खबै से देबै। बुझाली कि नहीं बुझाली? बाबा छोड़ दे, जे पैसा छले दऽ देली 1000 रुपया। संपत्ति पर नहीं जाए, संपत्ति के छोड़ सबसे बड़का संपत्ति कनिया होय छै। बुझाली कि नहीं बुझाली? एगो कनिया है दौड़ दुनिया में। ई जो हाथ से बेहाथ भ जेतौ त जिंदगी में की लेबे? अब खून संपत्ति दुनिया के भ जेतौ। अब खून पीबो। ए खून दाई अहाँ चुप रहू, अहाँ के बाबा सब ठीक हम दै छियै, नहीं खून पिए देबै हम। पाइ दियौ बौआ। खून नहीं पिए देबै, लिया 500 रुपया और देलियै, अपने हम देबै। आए 500 रुपया में की होते आइ कल के जमाना में? 1600 रुपया दऽ भूतो देली। के फरमाइश होय छै। हैं आप जान बकैस दियो बाबा, आप जल्दी से। आए ना छोड़े वाला नहीं है। ए खून दाई 500 रुपया में भूलबै? नहीं उजली दाई खून पी के उज्जर। ए उजली दाई आहा जब तंग करियौ नहीं त परसेंट के खुजली भ जेतै। आए बौआ एन्ना ओन्ना छूटे वाला नहीं हो ई भूत, तै दुआरे यार पैसा राखी की हुए वाला छौ। ई छोटा छोटा पत्ता की निकालै छी? नमर नमर पत्ता निकाल जल्दी। बाबा अब जे छले निकाल देला नहीं है। दबा आजा आजा आजा। अब नोचनी सब नोच दबा। के देना है, के देना है? नोचनी नोचनी। आहा देखियौ नोचनी कुमारी से हो आबि गेल छै देह पर। बाप रे ई तऽ पूरा देह के हगु हेतै। ल बाबा आब छोड़ दे, भऽ गेलै। अरे एहि में समस्या के समाधान नहीं होतै। कनिया यदि अहाँ जे है सुरक्षित लेबा चाहै छी तऽ अहाँ खाली दैत रहियौ, भूत के भगाबैत रहबै, तखने एकर कल्याण हेतै। ठीक है बाबा, सबटा हम दऽ दै छी, जल्दी से निकाल, सब खून पी जेतै कन जल्दी। देखियौ बाबा हम सबटा रुपया बाबा दऽ देली। हाँ रख लिया। अरे कते रुपया दे दिया? टोटल 10,000 रुपया होतै, सारा पैसा दऽ देलियै। 10,000 रुपया पड़ि गेलै यहाँ पर। आओ जब आधा पर जब बात भेल रहै से देबी कि नहि? आहा कान खोलि के सुन ले की कहि रहल छी। औ से आ जेते बड़ा बात भेल ओते हमे दऽ देबौ रे। हमरा एक एक रुपया के हिसाब दिए पड़तै, साथ में हमर जे है कजली जे आयल है तकरो दिए पड़तै। बाबा कथी बात कऽ रहल छै दुनू आदमी, हमरा तऽ कुछ समझे में नहीं आबै है कर। अरे तू बीच में किया डिस्टर्ब करै छै? अखन हम पूछ रहल छियै भूत बकारा दऽ रहलै हन। बाते भेलौ कजली के 1000 तऽ दऽ देबौ रे। अरे बकारा भूत दऽ रहलै हन, मतलब बाक दऽ रहल है। हाँ, जे तोरा से कष्ट भेल है वएह बात बता रहलै हन। ठीक है बाबा का जल्दी करू। कहिया देबी ई पैसा जल्दी बता। आब आही त जो ने जाके बाँट रे, हम त आधा तोरा कहलियो रे, दऽ देबौ रे। आ तखने तू आ जब ही पैसा लऽ कऽ हमरा चाही, आ ओहिके बाद जे है समस्या के समाधान भऽ जेतौ। हाँ। तू खुश भऽ जेबे, हमहूँ खुश भऽ जायब। हाँ रे, ओहिना हमर डिरियाइ तो होतै। रे ओने जाके जल्दी उठ ने रे, ओने बाँट ने रे सब बाबा के। हाँ, हाँ। कथी बाटे के बात कहै है कन बाटे ला पाई? अरे वह भूत जे सवाल है देह पर, लाल दाय फूल दाय काल दाय माल दाय, हाँ बाबा। उ सब के बाटे पड़ते 5500 रुपया। ओ सब भूत के दे पड़ता? हाँ हाँ। ठीक है तब बाबा, ना तब जल्दी- पीछा छोड़ते। ठीक है, तो जल्दी से भूत के बंद करू ना शीशी में। डॉक्टर ध्यान दिया, ध्यान दिया, ध्यान दिया। अबला नारी के कल्याण कर, अबला नारी के कल्याण कर। आ शीशी में बंद आ रुक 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 आ आगे लाओ जी। बाप रे, बहुत भाग ले, भाग ले। आहा। बाबा। हाँ। अब हमरा पाई ले दिया, भूत ए, भाग ए, गेलै ए, ना। ए, पागल छा तू? छोड़ ना, भूत भाग गेलै ना। भूत केना भाग गेलै? अरे शीशी में बंद कऽ के लगलियै, हमरा ओतऽ ने बाँटि कऽ देबै सबके। भूत हम लऽ जाइ छियै, पाइ तू लऽ लेबी? ई सब बात नहि होइ छै। आइ राख बुचिया, चल आगे चल। उठू ना। ठीक छी? बाप रे बाबा, जहाँ जे जे कहबै से से हम करब। जाओ वहाँ पर फ्रेश भऽ जाओ। ठीक छै, हमरा किछु नहि भेल। जाओ फ्रेश भऽ जाओ, पर्स लिअ ना। तऽ पर्स राखि दियौ, आबै छी फ्रेश हो कऽ। ओह। जल्दी आओ कन फ्रेश होके। रुपैआ तऽ गड़गड़ा गेलै। एते रुपैआ में रे। तऽ भरि पेट। एने सुन, ई पैसा सब लऽ कऽ कतऽ जा रहल छी? पैसा सब जे बात भेल हौ से आधा निकालि कऽ हमरा दे। हमर गर्दन में मेच पड़ि गेल। हाँ। हन। जाइ छी आब एगो मलहम लेब, मेकअप के सामान सब सठल या मोबाइल बिना हम तरसै छलहुँ, तऽ कते कते कष्ट हम केलहुँ तब ने मोबाइल के दाम अयलै रे। अहाँ कष्ट केलियै, हम नहि केलियै। तू कथी कष्ट आँय? केलियै? हाँ? हमर बकरी जे वन में साधल है ओ ठीक से चरलै कि नहि चरलै? हमरा मेकअप में तऽ खर्चा भऽ गेल, धोती मांगि कऽ हम लेलहुँ हन पैंचा। ई मेकअप में खर्चा भेल हन? हाँ। रोज हम मेकअप करै छियै, कते मेकअप में खर्चा छै सब पता छै। मेकअप में खर्चा भेलै, कूद फान के लियौ। अरे जानलियै? धर। ई की देली 30 गो की रुपैआ? देलियै? तऽ तोरा जे 30 गो रुपैआ के औकात छौ। फिल्मिया के टोपी है। कथी टोपी छै रे? हाँ? एक समय लगलै एहि मेकअप करे में। रखै छी, मारबो मुंह पर के घरवा सही भऽ जेबी, नहि तऽ चुपचाप जे छै से तू जो। ई की कऽ रहल छियै? की कर रहल छियौ? ई हमर जे छै पैसा छै कि तोहर छै? हमरा ने मेहनत लगलै हन। कथी मेहनत लगलो रे? पैसा पूरा कर दिया हमरा। ई जे छै एको रुपया नहि तोरा मिलतो। ई कहलहुँ पैसा दिया पूरा कर। अरे ई हमर घर वाला जे छै से पैसा तोरा देलको, हमरा घर के हमर पैसा भेलै कि तोहर भेलो? आगे ठगलियै हमहूँ ने मिलके। ज्यादा अथी भेलै तऽ ठोकि देबौ भट। पैसा लै देखो बेजाबत भऽ जायत। ए, अब बहुत बेमानी के धना के पचत नहीं, सब बुझ जाइयो। हमरा पैसा दे रे। हल्ला नहीं करै छी जे पाइ देलकै हन। हम नहीं कुछ जान छोकर, तू ला चुपचाप जे पर बात करके ला ले उ पैसा ला, ना तो खत्म मारबो कि मुंह काट जे पाइ देलकै से पैसा में लेबी। 10 रुपया रख, 20 रुपया हमरा सारा दो तोरा से हम भीख मांगे छिया? भीख नहीं गा, जे बात भेलै से देलकै। देखली बेमानी के पाइ लऽ कऽ भागि गेल। जा छो अखन दे, जा छो बकरी के बांध लेबो घर पर आ 500 रुपया लऽ के भी तखन तो छोड़बो। ए, हमर बकरी के कुछ नहीं होय के चाही, सब बुझ ले। 1500 रुपया लऽ के तब छोड़बो, जा छियो। लावर लावर करै है। देख लेलियै यहाँ सब छौरी मौगी के फेरा केहन खराब हो जाय। एते मेहनतो कर केलहुँ लेकिन एको रुपैआ के जे फायदा नहीं भेल, ताहि दुआरे छौरी मौगी के फेरी में नहीं पड़ू। जा, अरे ई की भऽ रहल है? हमरा बुझा रहल है ई मौगी वाला भूत हमरो तऽ नहीं धऽ लेलक। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।